खोजे तब जाके तू भेट आइला जाकर माछ को एका उड़ालो के जोर करियो एठी हमर केही खाउ नाथी ना हमर एठी माछ चली गती दिन दिन जाय 14 वर्ष तळा जातले प्रथम आता अरे जा जा तको डाग डाक्टरे गो तार 13 वर्ष तळा प्रथम गिरी आतिरे आउ धरी काका कोदिना पोरे गोरु गाई गुरुटे गा अछि अडकले गोरु गाई तू जाने का किना लोक हां बोला बाबू तू बुढ़ा दी तू तो को व्यापार करू ना